संविधान बनाबक लेल आब मात्र 3 दिन बाकी। क्रांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनाओ जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। फोरम नेपालक धनुषा अध्यक्ष यादव सहित 3 गोटे पुलिसक नियंत्रण में संविधान जारी करवा लेल संविधानक बाकी काज रूपांतरित संसद करवा लेल 3 पैघ दल बीच सहमति। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चाक आपत्ति। बृहत मधेसी मोर्चाक मोटरसाइकिल जराब में संलग्न रहल कहैत मोर्चा द्वारा शिवशंकर शाह हीरा विरूद्ध खिचानी जाहिरी। राज्य पुनर्संरचना आयोगक प्रतिवेदन मतदान में लजबाक मधेसी मोर्चा आ माओवादीक प्रस्ताव कांग्रेस एमाले द्वारा अस्वीकार। आ अपना ऊपर लगाओल गेल आरोप निराधार रहल जनकपुर अंचल अस्पतालक डाक्टर करण के कहब। मधेसी जाँचकार फोरम नेपाल धनुषाक अध्यक्ष शेषनारायण यादव सहित 3 गोटे के पुलिस नियंत्रण में अछि। काठमाडौँ जा रहल बस के रोकक के क्रम में पुलिस अध्यक्ष यादव सहित हरि नारायण यादव, ललित नारायण यादव सहित 3 गोटे के नियंत्रण में लऽ जिला प्रहरी कार्यालय धनुषा के बुझौलक अछि। संविधान में एखन धरि सहमति भऽ चुकल विषय के समेट कऽ संविधान जारी करबा लेल आ संविधानक बाकी काज रूपांतरित संसद निर्माण करऽ के विषय में तीनू पैघ दल नेपाली कांग्रेस, माओवादी, एमाले बीच सहमति भेल अछि। मुदा एहि विषय में संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा असहमति जनौलक अछि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के वरिष्ठ उपाध्यक्ष हृदय त्रिपाठी कहने से 3 दल बीचक एहि सहमति से मोर्चा सहमत नहि छैक। जेठ 14 गते भीतर संहिता सहित के संविधान जारी करऽ के अड़ान पर मोर्चा एखनो यथावत छैक हुनक कहब छलनि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ तीनू पैघ दल बीच आइ सम्पन्न बैसार में संहिता सहित अन्य विवादित विषय में तत्काल बाँकी राखि कऽ संविधान जारी करऽ के सहमति भेल अछि, जाहि पर मोर्चा आपत्ति जनौलक अछि। तीनू दल बीच संविधानक विवादित विषय के रूपांतरित संसद में पठाबऽ के असहमति भऽ चुकल विषय के समेट कऽ जेठ 14 गते भीतर संविधान जारी करऽ के सैद्धांतिक सहमति भेल त्रिपाठी बतौने छलखिन। मुदा मोर्चा रूपांतरित संसद के विषय में असहमति जनौने हुनक कहब छलनि। एहि बीच मोर्चा आदिवासी जनजाति के शीर्ष नेता पहिचान सहित के संहिता के लेल एकजुट भऽ कऽ आगू बढ़ऽ के निर्णय कयलक अछि। मोर्चा आदिवासी जनजाति शीर्ष नेतृत्व बीचक सम्पन्न बैसार में पहिचान सहितक संहिता के लेल एकजुट भऽ कऽ आगू बढ़ऽ के विकल्प नहि रहल बैसार निष्कर्ष निकाललक अछि। बृहत मधेसी मोर्चा मोटरसाइकिल में आगजनी केने कहैत शिवशंकर शाह हीरा के मुख्य अभियुक्त बनबैत अज्ञात 3 गोटे 4 गोटे विरूद्ध किटानी जाहिरी दर्ता करौलक अछि। पैघ संख्या में नारा जुलूस सहित गेल मोर्चा जिला प्रहरी कार्यालय धनुषा में शाह विरूद्ध किटानी जाहिरी दर्ता करौने अछि। अभियुक्त शाह के 12 घंटा भीतर नियंत्रण में लऽ कऽ कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ाबय लेल जाहिरी में मांग कयल गेल अछि। देल गेल समय भीतर अभियुक्त के नियंत्रण में नहि लेल गेल तऽ मोर्चा स्वयं शाह के नियंत्रण में लऽ कऽ प्रशासन समक्ष बुझाओत। मधेसी जनता फोरम नेपालक धनुषाक सदस्य ज्ञानेन्द्र यादव चेतावनी देने अछि। गोपाल धर्मशाला में पार्किंग कऽ राखल गेल अवस्था में मोर्चा के काल्हि 3टा मोटरसाइकिल जराओल गेल छल। किटानी जाहिरी दर्ता करा कऽ जिला प्रहरी कार्यालय से निकलल मोर्चाक जुलूस नगर के विभिन्न भाग परिक्रमा करैत जनक चौक पर आबि कऽ कोनसभा में परिणत भेल छल। एहिसँ पहिने मोर्चा आइ सेहो जनकपुर में बृहत मोटरसाइकिल रैली निकालने छल। तिराड़ी चौक से निकलल रैली मिल्स एरिया, शिव चौक, जनक चौक, मुरली चौक, जीरो माइल सहितक नगर के विभिन्न भाग परिक्रमा करैत परिक्रमा केने छल। संभावित घटना के देखैत जनकपुर में पैघ संख्या में सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। जिलाक विभिन्न इलाका में कार्यरत पुलिस अधिकृत सबके जनकपुर बजाओल गेल जानकारी दैत जनकपुर में एखन 500 से अधिक नेपाल पुलिसक सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल एकटा सुरक्षा अधिकारी बतौने अछि। संविधान में स्वायत्त मधेस एक प्रदेश के गारंटी के मांग सहित आम हड़तालक मोर्चाक आह्वानक कारणे आइ सेहो जनकपुर सँ चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सार्वजनिक यातायातक साधन चल नहि सकल अछि। तहिना बाजार, शैक्षिक संस्थान, कल कारखाना, उद्योग पूर्णरूपेण ठप रहल अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा एकीकृत नेकपा माओवादी राज्य पुनर्संरचना आयोग प्रतिवेदन के मतदान में लजबाक प्रस्ताव केलक अछि। सिंहदरबार में सम्पन्न संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सहित तीनू पैघ दलक बैसार में माओवादी आयोगक बहुमत के 10 आ अल्पमत के 6 प्रदेश के मतदान में लजबाक प्रस्ताव केने छल। कांग्रेस आ एमाले मतदान में लजबाक माओवादी के प्रस्ताव अस्वीकार क देलक अछि। दुनू दल बहुपहिचान के आधार पर 8 प्रदेश बनाबऽ के अड़ान लेलक अछि। अन्य दल सब अपन अपन अड़ान पर रहलाक कारणे बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। बैसार के बाद दल सब आरोप प्रत्यारोप में उतरल अछि। कांग्रेस नेता रामशरण महत माओवादी आ मधेसी मोर्चा में सत्ता के घमंड रहल आरोप लगौने अछि। माओवादी उपाध्यक्ष नयन काजी श्रेष्ठ सहमति सेहो नहि करब आ मतदान में जाबा से इनकार क के कांग्रेस आ एमाले संविधान सभा विघटन करऽ के षड्यंत्र कर रहल आरोप लगौने अछि। लम्बा समय से अलग पार्टी के अभ्यास करैत आयल माओवादी के वैध पक्ष नयाँ कदम के लेल कहैत सभासद सबक हस्ताक्षर अभियान शुरू केलक अछि। वैध पक्ष नेता महेन्द्र पासवान हस्ताक्षर संकलन अभियानक प्रायोजन संविधान में जनपक्षीय एजेंडा रखबा लेल दबाव देबाक मात्र रहल बतौने अछि। सर्वोच्चक फैसला बाद के अवस्था के विषय में समीक्षा करबा लेल वैध पक्षीय नेता सबक बैसार आइ भिनसर भेल छल। बैसार वैध समूह द्वारा आगू बढ़ल गेल एजेंडा संविधान में समावेश नहि कयल गेल तऽ पार्टी निर्देशन अनुसार मतदान नहि करत संविधान सभा से बाहर आबऽ के निर्णय केलक अछि। डोल्पाक जंगल में नुका कर राखल गेल 54 थान चाइनीज पिस्तौल पुलिस बरामद केने अछि। डोल्पा आरोको के सीमा क्षेत्र सँ पुलिसक पैघ परिमाण में हथियार बरामद केने मध्य पश्चिम क्षेत्रीय प्रहरी कार्यालय सुर्खेत जनौलक अछि। डोल्पा मजपल 9 तोरीद्वारी जंगल आ रुकुम के नाका क्षेत्र से यार्सी गुम्बा संकलन करऽ के लेल रॉयल्टी कार्ड के क्षेत्र में खटल पुलिसक टोली वन खोला से बेवारिस अवस्था में राखल गेल 54 थान चाइनीज पिस्तौल, मैगजीन 1 थान आ 6 राउंड गोली बरामद केने अछि। एहि पहिने सुदूर पश्चिम में सेहो नुका कऽ राखल गेल पैघ परिमाणक हाथ हथियार पुलिस बरामद केने छल। एकीकृत नेकपा माओवादी राज्य पुनर्संरचना आयोग प्रतिवेदन के मतदान में लजबाक प्रस्ताव केलक अछि। सिंहदरबार में सम्पन्न संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आ तीनू पैघ दलक बैसार में माओवादी आयोगक बहुमत के 10 आ अल्पमत के 6 प्रदेश में मतदान में लजबाक प्रस्ताव केने छल। कांग्रेस आ एमाले मतदान में जबाक माओवादी के प्रस्ताव अस्वीकार क देलक अछि। दुनू दल बहुपहिचान के आधार पर 8 प्रदेश बनाबा के अड़ान लेलक अछि। दल सब अपन अपन अड़ान पर रहलाक कारणे बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल छल। बैसारक बाद दल सब आरोप प्रत्यारोप में उतरल छल। जनकपुर अंचल अस्पताल में प्रसूति विभाग में शल्यक्रिया बंद भेला सँ बीमार सब पैघ समस्या के सामना करऽ पड़ि रहल अछि। नेपाल सरकारक नीति अनुरूप सरकारी स्वास्थ्य केन्द्र में निःशुल्क प्रसूति सेवा उपलब्ध रहला सँ अंचल अस्पताल में शल्यक्रिया बंद भेला सँ मूल रूप सँ निम्न आर्थिक आय स्रोत रहल परिवार अधिक कठिनाई के सामना कर रहल अछि। शल्यक्रिया के क्रम में चिकित्सक के लापरवाही सँ बीमार के मृत्यु भेल आरोप लगाओल गेलाक बाद अंचल अस्पताल में चिकित्सक के अभाव भेलाक बाद शल्यक्रिया बंद भेल अछि। शल्यक्रिया के करीब 24 घंटा पश्चात एकटा महिला के मृत्यु भेल बाद विभिन्न प्रकारक आरोप झेल रहल जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक डाक्टर सुरेन्द्र कर्ण सम्पूर्ण आरोप के निराधार बतौने अछि। प्रस्तुत अछि एहि संदर्भ में सहकर्मी मंदाकिनी कर्ण द्वारा तैयार कयल गेल ई रिपोर्ट। चिकित्सक की लापरवाही से बीमार व्यक्ति के मृत्यु भेल बेर बेर आरोप लागि रहल जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक डॉक्टर कर्ण यही आरोप के खंडन करैत कहलनि जे कोनो सुनियोजित तरीका से षड्यंत्र पूर्वक हुनका पर आरोप लगाओल जा रहल अछि। बहुत एहन पेशेंट आबै छै से बहुत क्रिटिकल कंडीशन में एकटा सेव आबै छै। पेशेंट के बहुत एहन पेशेंट के जे हमसब बाध्यता ऑपरेशनो करऽ पड़े, कियाकि पेशेंट के हमसब बहुत पेशेंट एहन छै जकरा हम रेफर कर दै छियै। एहनो अवस्था आबै छै पेशेंट बाहर जाय के लेल सक्षम नहि रहै छै, जे हेतै से एहिठाम ओहि अवस्था धरि हमसब करै छी पेशेंट के। तकर बाद में पेशेंट के पूर्व हिस्ट्री कोनो पहिनो कोनो बीमार छै नहि छै, बहुत एहन पेशेंट छै हमसब ऑपरेशन टेबुल पर रखला के बाद में मैक्सिमम खोखी होइ छै। अतेक बेर जे अहाँके स्टिचो लगल रहै छै से वार्ड में जाके सबटा स्टिच होइत गेल, तऽ ओहू में फेर डॉक्टर के आरोप लगेलक कि केना के ऑपरेशन करलकै से इन्फेक्शन भऽ गेल। इन्फेक्शन अहाँके एकेटा कारण से नहि होइ छै। इन्फेक्शन के लेल अहाँके वार्डो में जे छै पेशेंट पार्टी सबटा जाके जेना हम एहिना के पेशेंट के बिछान पर ओहि पर 2 आदमी 3 आदमी सुतल रहल। डॉक्टर कर्ण नेपाल काउंसिल की परीक्षा उत्तीर्ण नहि केने तथा अंचल अंचल अस्पताल में नौकरी शुरू करऽ सँ पहिने अपन शैक्षिक योग्यता प्रमाण पत्र सेहो अस्पताल में नहि बुझौने हुनका पर आरोप लगाओल गेल छनि। यही आरोप के निराधार बतबैत कर्ण कहने से ओ एक बेर मात्र नहि अंचल अस्पताल में नौकरी शुरू करऽ सँ पहिने नौकरी लेल आवेदन दैत काल तथा एक बेर बीच में सेहो शैक्षिक योग्यताक अपन सम्पूर्ण कागजात अंचल अस्पताल प्रशासन में बुझौने छथि। तहिना विक्रम संवत 2066 साल कार्तिक 26 गते नेपाल मेडिकल काउंसिल के परीक्षा उत्तीर्ण केने जानकारी दैत डॉक्टर कर्ण ने हम अपन डॉक्यूमेंट अहाँ के 2 बेर देने छियै, ओहू बेर में डॉक्यूमेंट देने छियै। हॉस्पिटल में नियुक्ति के जखन समय भेलै ओहू समय में हम पूरे डॉक्यूमेंट अहाँ के डॉक्टर नियुक्ति के लेल लेटर तेटर सबटा भरने छी। समय अहाँ के हॉस्पिटल से नौकरी के लेल बिना नौकरी के लए हमरा रसीद काटि के नहि देत। नेपाल मेडिकल काउंसिल के डॉट अथी कॉम आ डॉट एनपी पर अहाँ ओ सर्चो कऽ सकै छी, ओ तखन पूरा खुला छै, कोई भी सर्च कऽ सकै छी। आ ओहि पर हमर नंबर अछि 8892 एनएफसी हम अहाँ के कहलियै 66 726। विगत 7 गते सेहो एकटा महिला के प्रसूति संबंधी शल्यक्रिया के क्रम में चिकित्सक कर्ण द्वारा पेशाब नली कटौला सँ महिला के मृत्यु भेल आरोप लगाओल जा रहल अछि। कोनो बीमार के शल्यक्रिया करैत काल सम्पूर्ण शल्यक्रिया टोली के उत्तरदायित्व रहैत छैक, डॉक्टर कर्ण बतौलनि। खास कर प्रसूति संबंधी शल्यक्रिया करैत काल पेशाब नली कटेबाक न्यून संभावना रहैत अछि दावा करैत महिला के पेशाब नली कटौला सँ मृत्यु भेलैक मिथ्या आरोप मात्र रहल कर्ण स्पष्ट केलनि अछि। ऑपरेशन में पेशाब के नली नहि कटे के बराबर अछि। ओ यदि पेशाब अथी के बच्चादानी के अवस्था कोनो बहुत अनूठे तरीका से या एहन तरीका से डैमेज छै तखन अहाँके यदि ओकर स्ट्रक्चर या ओकर बनावट यदि कुछ फर्क रहतै तखन मात्रे छै, अन्यथा अहाँके पेशाब के नली ई अहाँके पूरे पूरी छै से अहाँके आरोप अछि। एम्हर जनकपुर अंचल अस्पतालक पूर्व मेडिकल प्रमुख डॉक्टर गौरांग मिश्र ओहि महिला के निधन शल्यक्रिया के क्रम में पेशाब नली कटौला सँ नहि भेल रहैक दावा केलनि अछि। ओहि महिला के निधन अचानक हृदय गति रुकला सँ भेल रहनि। ओहि महिला के इलाज में सेहो संलग्न डॉक्टर मिश्र बतौलनि अछि। अचानक जे हृदय गति रुकक के सर्जन कार्डियक डेथ के करीबन 100 से बेसी कॉज गौरवाल के जे हार्ट के टेक्स्ट बुक के टेबल 50 के आसपास के कभी 50 में चेंजेस बृहद जांच केला के बाद भी वही में से करीबन 10-15 गो के पता नहीं चीज। शल्यक्रिया के बाद वही महिला के अचानक निधन भ जायब चिकित्सक द्वारा कयल गेल शल्यक्रिया पर शंका उत्पन्न कर रहल अछि। शल्यक्रिया के बाद वही महिलाक स्वास्थ्य अवस्था केहन रहनि यही विषय में स्पष्ट करैत डॉक्टर मिश्र हमरा पेशेंट के बारे में यहाँ तक जानकारी है कि वही पेशेंट के ऑपरेशन एक दिन पहले भेल रहे आ वो पेशेंट जे रहे के डॉक्टर छथिन जे गायनी वार्ड में काम करे छथिन डॉक्टर धीरेन्द्र उनके रिश्तेदार में शायद भतीजी लगे छै, ताहि लागी ओ थ्रू आउट अपने बेचारा ऑपरेशन हुनका हाथ के ऑपरेशन भेलनि ताहि लागी ओ तऽ काज नहि कऽ सकै छथिन, लेकिन थ्रू आउट चूँकि हुनकर भतीजी रहनि तऽ अपने ऑपरेशन थिएटर में रहथिन बैठल। ओहि समय में ऑपरेशन डॉक्टर सुरेंद्र कर्ण केने है। ओहि पेशेंट के ओहि दिन कोनो तरह के कॉम्प्लिकेशन नहीं रहे। पेशेंट के हम देखलिए हमरा पहुँचैत पहुँचैत पेशेंट के आँख के गति जे रहे से इरेगुलर रेस्पिरेशन रहे। पेशेंट के कंटिन्यूअस हाफ एन आवर तक आधा घंटा तक सीपीआर के लिए ओटी में रहे, लेकिन पेशेंट के बाद रिकवर नहीं करते। रेफर अस्पतालक रूप में संज्ञा भेट रहल जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सभक लापरवाही के कारणे बीमार सभक मृत्यु भ रहल आरोप लगैत आबि रहल अछि। तहिना मुख्य रूप से प्रसूति के शल्यक्रिया करक क्रम में बीमार महिला के पेशाब नली काटल गेल जनकपुर अंचल अस्पताल पर ई आरोप कोनो पहिल बेर नहि लागल अछि। प्रतिदिन प्रसूति संबंधी करीब 10टा धरि शल्यक्रिया करे वाला यही अस्पताल पर बेर बेर ई आरोप कियाक लागि रहल अछि यही विषय में मिश्र कहलनि ई चीज हम करीबन यहाँ हर बेर सुनलिए, हर बेर इहे बात सुनलिए, लेकिन आइ तक अभियो ई चीज के हमरा प्रामाणिकता नहीं भेटल है। अब एकटा तऽ हमरा ओहि दिन आयल रहथिन पेशेंट पार्टी, ओ कहलखिन कि किडनीए निकालि लेलकै डॉक्टर, बेच देलकै। ताकि बात हम नहीं जवाब दे सकलियै किडनी निकालि के जे कोन ठाम बेच। धनुषा, महोत्तरी, सर्लाही, सिन्धुली सहितक जिला सँ इलाज कराबऽ लेल जनकपुर अंचल अस्पताल में बीमार सब आयल करैत अछि। बीमार सब के गुणस्तरीय सेवा प्रदान करब अस्पतालक दायित्व छैक। सेवाग्राही के विश्वसनीय तथा प्रभावकारी सेवा प्रदान कर बेर बेर लगैत आबि रहल यही प्रकारक आरोप सब बचब जनकपुर अंचल अस्पताल के एखनुक प्रमुख काज छैक। सरकार में प्रतिनिधित्व करवाला नेपाली कांग्रेसक उप प्रधानमंत्री आ मंत्री के राजीनामा पार्टी आइ दिन से प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई के बुझावक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के बैसार भ रहल समय माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल निवास जा प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई के राजीनामा पत्र बुझाउने नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला जानकारी अछि। कांग्रेस पार्टी काल्हि उप प्रधानमंत्री कृष्ण प्रसाद सिटौला आ मंत्री सूर्यमान गुरूङ के सरकार से फिर्ता बदलावा के निर्णय कयने छलैक। संयुक्त राष्ट्र संघक महासचिव वान की मून संविधान निर्माणक काज सफलतापूर्वक सम्पन्न करबा लेल नेपालक राजनीतिक दल तथा अन्य समूह सबके आग्रह करना अछि। नयाँ संविधान जारी नहि भ संविधान सभा के म्याद समापन होबाक संभावना बढ़ैत गेला सँ मून एहि प्रकारक जिज्ञासा व्यक्त करना अछि। महासचिव मून के प्रवक्ता जारी केने विज्ञप्ति में वान नेपाल में नयाँ संविधान जारी नहि भ नेपाली जनता के आशा तथा भरोसा के रूप में रहल संविधान सभा के म्याद खत्म होबा लागल प्रति जिज्ञासा व्यक्त केने उल्लेख कयल गेल अछि। महासचिव वान सबटा राजनीतिक दल सबके विस्तृत शान्ति सम्झौता के सीमा भीतर रहबा लेल आग्रह करैत नेपालक सबटा सरोकार वाला सबके शान्तिमय रह धैर्यता प्रदर्शन करबा लेल अपील केने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 40 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। परम नेपालक धुम्सा अध्यक्ष यादव सहित 3 गोटे पुलिसक नियंत्रण में संविधान जारी करवा लेल संविधानक बाकी काज रूपांतरित संसद सँ करवा लेल 3 पैघ दल बीच सहमति। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चाक आपत्ति। वृहत मधेसी मोर्चा के मोटरसाइकिल जरावर में संलग्न रहल कहैत मोर्चा द्वारा शिवशंकर शाह हीरा विरूद्ध चेतावनी जाहिर। राज्य पुनर्संरचना आयोग प्रतिवेदन मतदान में लजबाक मधेसी मोर्चा आ माओवादीक प्रस्ताव कांग्रेस एमाले द्वारा अस्वीकार। अपना ऊपर लगाओल गेल आरोप निराधार रहल जनकपुर अंचल अस्पतालक डॉक्टर कर्ण के कहब। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार, शुभ राति। खबर घर बैसल सुनू जानकी मन माटी अपन बात ऐसा सुनू जानकी मन माटी अपन बात ऐसा सुनू सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ज।